बात कहू? की बात? कहलिए हमरा में कोई कमी है की? हाँ, कोनो चीज के कमी है हमरा में? एहन कोनो बात नहीं छै, एहन कोनो बात नहीं। जब हमरा में नहीं कोनो कमी है तब की अहाँ हमरा से दूर दूर रहल करे छी? किया रहे छी? जब कभी भी हम चाहे छिए कि कखनो 2 मिनट अहाँ के पास बैठू, अहाँ से बोलू बतिया, तब तब अहाँ हमरा लग से उठ के भागि जाइ छी। तो की हम बुझिए कि जरूर कुछ हमरे में कमी होते, ताहि दुआरे हमर पति हमरा से दूर भागे छथिन? एहन कोनो बात नहीं छै। की अहाँ सोचे लगै छै मन में? आँय, ई सब बात नहीं सोचू मन में, देखो नहीं निक लगते हमरा। कहलियै नाश्ता लगा दै छै, नाश्ता कर लू क्या? हाँ? नहीं नहीं, नाश्ता अखन हम नहीं करब, हमरा करे के रहते तऽ हम कऽ लेबै नाश्ता करब। हे भगवान, ये हमरा साथे की भऽ रहल यऽ? हमरा तऽ कुछ समझ में नहीं आबि रहल यऽ, कुछ नहीं। जते हम चाहे छी कि अपना पति के पास जाओ, ओते हमरा से दूर भागे छथिन। की करू हम, नहीं करू, हमरा तो कुछ समझ में नहीं आबि रहल यऽ, कुछ समझ में नहीं आबि रहल भगवान। जहिया से धोची घर में आयल यऽ तहिया से हमरा जिनाइ मुश्किल कैले है, जिनाइ मुश्किल कैले। पहले कितने सुंदर देवर के साथे हंसे छलो, बोले छलो, बतियाए छलो, लेकिन अब ई हमरा आगे पीछे आगे पीछे करत रहैया। लेकिन हमहू छोड़े वाली नहीं छियै। ई धोची के एहन फसान फसेबै, एहन फसान फसेबै कि ई धोची कभी जिंदगी में निकल नहीं पैतै, निकल नहीं पैतै। की बात भौजी, किया बजलियै हमरा? बजैली है तऽ कोनो काजे से ना बोलैली हो, एना थोड़ी बोलैले छी। अच्छा अच्छा, कोन काज बाजू ना? कहली कि अहाँ के तऽ पता ही है हमर देवर चुनालाल हाँ। बियाह जे कलकै है। हाँ हाँ मालूम है। ओकर मौगी एहन है, एहन मौगी के बियाह कऽ के लेलक है कि हमरा जिनाइ मुश्किल कैले, जिनाइ मुश्किल कैले है। जिनाइ मुश्किल कर दे? हाँ। तऽ एते दिक्कत अहाँ के दे है तऽ कहू ना हम उठवा दै छी ओकरा। आहाहाहा, नहीं ओकरा मारे के छै, नहीं ओकरा उठवावे के छै। एमरा की कहू? बुझलियै? ओ, ई बात छै। हाँ, हम चाहे छी कि सांपो मर जाए आ लाठियो नहीं टूटे। भौजी, ई जे काज करेबै तऽ अहाँके पैसा लागत, पैसा फ्री में नहीं कोई करत। अरे अहाँ पैसा के चिंता किया करे छी, हमर काम भ जेते ना तऽ अहाँके 5000 देब, 5000। 5000 देबै ना? हाँ। ठीक छै, अहाँ आगे आगे देखियौ मंगरुआ करे है की ओकरा साथ। जा जा जा, की की कर रहल छी? अपने से खाना निकालि रहल छी। अल्लाह हटू, हम निकालि दै छी। कोनो जरूरी नहीं छै, हटू ना। खाना निकालि लेलियै, भऽ गेलै। अरे हमरा रहते अहाँ अपने से खाना निकालि लिअ, कम से कम हमरा कहती ना खाना निकालि देला। अरे निकालि लेलियै ना, आब नहि कोनो जरूरी छै। अच्छा ठीक छै, लिअ, आ तऽ बैस जाउ, आ तऽ बैस के खा लू। अरे कतऽ बैस के खेबै नहि खेबै अहाँके कहि दू, जा रहल छी हम बैस के कतौ खाइ लए। हर बात में हमरा से तेजी किया बजै छथिन? कोनो बात कहियो कतबो प्रेम से, फिर भी हुनका बात में कनिको लसी नहीं रहै छै। देखो अहिना ते रहि गेल, धऽ अबै छै। भौजी, भौजी उठू ना, खाना खा लिअ। ओ अखन खाना लेके एलियै, रात में की भए गेल छलो? कनी राति में भौजी जबरदस्ती जबरदस्ती करके करके खा लेला के दुआरे ओनिये खा लेलियै। हमरा सब बुझल यऽ, नया नवेली कनिया के देख के भौजाई के भूल गेलियै अहाँ, हमरा सब पता यऽ। भूल जाओ, घूमू। अरे एहन कोनो बात नहीं छै, केहन बात करै छी भौजी। अरे अहाँ के छलहुँ अहीं के रहब, आ अहाँ के जगह दोसर कोई हमरा दिल में बसे ला चाहते ओ किनो नहीं भऽ सकैया। हाँ हाँ चुप चुप, हमरा लग ज्यादा भाषण नहीं करू अहाँ। अरे चिंता कर, चिंता करै छी, खाओ, खाओ, लिअ। एके बेर खाओ। कहलो कि राति में हम इंतजार करब अहाँके, हमरा लग जरूर आयब। ठीक छै, ठीक छै, एबै एबै। आ जब कनिया हमर सुत रहतै ने तब आयब अहाँ लग, बुझलहुँ? भूल नहि जायब। नहि भूलबै। सएह। अरे जनैते सुति रहतै ने तब तकर बाद उठि के अपन चलि आयब। बाबूजी के खेतिया में उपजल तुलसी फूल, धन नेहाल भ गेलौं, हम नेहाल भ गेलौं। भोर से झारत झारत बाबू हम बेहाल भ गेलौं, भोर से झारत झारत बाबू हम बेहाल भ गेलौं। भोर से झाड़ैत झाड़ैत हम बेहाल भऽ छी, की करिए? बाबू आ भैया चलि गेलै कुटमारे बहिन ओतऽ, आब ताहि दुआरे हमरा अकेला झाड़े पड़ैया। नया नवतारि हमर कनिया छै, ओकरा कहबै सेहो उचित बात नहि छै। एगो भौजी या घरमे, ओकरा कहबै सेहो उचित बात नहि है। भौजीके कहबै तऽ भौजी कहतै कनियाके बैसेने रहू कोच पर आ हम जाउ धान झाड़ै लए, तऽ ओकरो कहनाइ उचित नहि छै। ताहि दुआरे ककरो कहै नहि छी, अपने अकेले अपसियाँत भऽ भऽ के झाड़ै छी। की करबै, दूगो भैयारीके पकड़ि के जानलहुँ तऽ अपन संग साथ दऽ रहल यऽ हमरा। रोज की हौ? देबै? ओ झाड़ा ना तारी पियाइए देबै। ए तारी तऽ के पिए ए, यौ? तू झाड़ा ना आराम से। रोज देबै तारी थोड़ी पिए छै। अरे भऽ जेतै, उएह में खाय पिए ला कुछ मिले जेतौ। रोज देबै। खाली झाड़ा तू सब संग दऽ दे। एते धान झाड़ब अकेले से हमरा हैत, अब सियाते भऽ जायब। देखै छियै एते झड़बाइए देली हन। अच्छा कोई बात नहीं, कोई बात नहीं भाई, की करबह? तोरो कोनो काम रहता तऽ हमरा खाली कहिह, बुझल? अच्छा। हम तोरा सबके संग देबह, जनैते तू हमरा संग दे दऽ रहल छह तऽ नहि दे देबह। ना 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 ना, अरे बाबूजी के खेतिया में उपजल तुलसी फूल, धन नेहाल भऽ गेल। चुनालाल बौआ यौ, यौ चुनालाल बौआ। भौजी की भेल? किया एलियै हाथ यौ में? जुलुम भऽ गेलै, जुलुम भऽ गेलै यौ। अरे कोन एहन बात भेलै? की भेलै? अरे हम नहि जानै छली, हम नहि जानै छली। कुल में अहाँके कनिया दाग लगा देलक, दाग लगा। दाग लगा देल? ई की बात बाजि रहल छै भौजी? हाँ, हम सही बात बाजि रहल छी। आ हमर घर वाला सुनथिन तऽ ओ प्राण त्याग देथिन, आ बाबूजी, बाबूजी आत्महत्या कर लेथिन ई बात सुन के। बुझात कोन एहन बात है से ई बात बाजि रहल छी? आँय, कोन एहन बात है ये? कोन एहन बात है? एहन कोन बात है? अगर अहाँ के कनिया के दूसरे के साथ रहे के चला त अहाँ के शादी किया कैला? अहाँ के मांग मांग में सिंदूर किया भरले अहाँ के नाम से? दूसरे के साथ? ई की बात बाजि रहल छी भौजी? हाँ, हम सही बाजि रहल छी, जे हम देख के एलियै से बात बाजि रहल छी। देखियौ भौजी, ओहन नहि है कन, बुझलहुँ कि नहि? अरे हम ही ओकरा साथे छलबाजी करै छियै, लेकिन ओ हमरा साथे एते बड़ा बड़ा धोखाबाजी नहि बौआ करतै। हम झूठ नहीं बाजि रहल छी, हमर बात के विश्वास करू, हम सच बात बाजि रहल छी। सच बात? हाँ, जे हम देख के एलियै से अहाँ के कहि रहल छी। भौजी, अहाँ बात पर हमरा विश्वास नहीं भऽ रहल यऽ, विश्वास नहीं भऽ रहल यऽ। अगर हमर बात पर विश्वास नहीं है ना तो अहाँ अखन जाओ और अखन जाके देखियो की हकीकत छै या की झूठ छै। अखन जइए, अखन जाके देखिए। हाँ, सही बात हम कहि रहल छी, अहाँ जाके देखियो। ठीक छै भौजी, हम जाके देखै छियै आखिर बात की छै। हम जाके देखै छियै आखिर देखल। ठीक। जाओ जाओ। चाहे छलिया कि साफो मर जाए आ लाठियो ने टूटे। आखिर मौगी हमरा जाल में फंसिए गेलै। ई के है? ई अहाँ हमरा से पूछे छै ई के है? आँय? अहाँ पहिले ई बताओ, जब एकरा से चक्कर चलि रहल छै तऽ हमरा से बियाह किया केलक? चक्कर? एकर मतलब हमरा छलबाजी केलक हमरा साथे। हमर चक्कर एकरा संग के साथे हम बुझबो नहि करै छी के। अच्छा, तू हमरा बिसरि गेलही? 4 साल से हमरा से चक्कर चले छौ आ सेकरा तू बिसरि गेलही? हमर चक्कर नहि चले, झूठ कहै है। झूठ केना कहबो? केना कहि सकै छियो? जेकरा हम चिन्हबै ओकरा साथे झूठ कहबै? आँय? नहीं, हम नहि चिन्है, चिन्हबो नहि। चुप, बस कर। जल्दी से हमरा अंगना घर से निकल, घर से निकल। चल, हमरा घर से निकल, चल जाओ हमरा घर से। बस चला ना औरत कहाँ के नहीं तो। अरे तोरा से बियाह तक खराब हो गया से बेकार है, तोरा से बियाह केलौ कहीं नहीं छै। चिड़िया चरित्र दैबो नहीं जाने, औरत के चिड़िया चरित्र कोई नहीं जान सकैया। हमरा साथे एते बड़का छलबाजी तू केने। आइ हमरा घर में जाहि बिस्तर पर हम सुतै छलहुँ ओहि बिस्तर पर पराया मर्दबा के तू सुतेने छले, पराया मर्दबा के सुतेने छले। नीचे नीच हरकत केले हन, एते नीच हरकत। तोरा एहि घर में कोनो जगह नहीं छौ रहै के, कोनो जगह नहीं। तू निकल जो हमरा घर से। देखो देखो, वो लड़का के हम जानबो नहीं करे छी। हमरा तो लगा ई त केकरो फसावे के शादी चली के हमरा फंसा के घर से बाहर कर देते। कोई हमरा फंसा रहल है, कोई शादी कर रहल है। फसावे के शादी छै? आँय आइयो बौआ, अहीं बतैयो, हम एकरा की फसावे के शादी देख रहल छियै? आँय, कहावत है कि कान से सुनल आँख से देखल नहीं अथी करे, अहाँ के तऽ घरे वाला देखलक। आँय भौजी, अहाँ चुप रहू, अहाँ कुछ नहीं बाजू। अब जे बाजबै से हम बाजबै। एहि घर में एहि मौगी के नहीं रह देबै। घर से बाहर करै छी, घर से बाहर करै छी। फिर चढ़ा हुआ खा के मटिया तेल उजल के आग लगा देबै। हम नहीं जेबै कतौ घर से, हम नहीं जेबै कतौ घर से। निकल, निकल हमरा अंगना, निकल जो। तोरा लिए हमेशा हमेशा के लिए दरवाजा बंद हो गेल। कनिया यो बौआ, ई की कर रहल हन? हा यो, 2 दिन अहाँ के बियाह के नहि भेल हन आ ई ड्रामा अहाँ सब कर रहल हन। ई बात की छै यो? भौजी, अहाँ नहीं जानबै कुछो। अहाँ जब जानबै ना, अहाँ के पैर के नीचा से जमीन खसक जायत। ई केहन नीच काम केलक हन। अहाँ एहन कोन सा काम के लिए जे बियाह के 2 दिन नहीं भेल हन और यहाँ के आंगन से अहाँ घर से बाहर कर रहल हन? बौआ, ई की सुन रहल हन चुनालाल बौआ? की कह रहलखिन हन? दीदी, दीदी, जे बात भी कह रहल छथिन सब झूठ छै। हमरा कोई फंसावे के कोशिश केने। हमरा बिस्तर पर हमरा लग में कोई लड़का के सुता देने छले आ हमरा कहे तू नीच छै, बचला छै, खराब छै, हमर घर से निकल जो। देख लियौ केना कह रहल, कहे दोसर कोई हमरा सुता देलक। हैं, दोसर कोई एकरा सुता देतै? हाँ, दोसर कोई सुता देतै। कोनो बच्चा है जे दोसर कोई सुता देतै? अरे लोग कहने रहते तो हम कहै छी झूठ बात है का। हैं, जब हम अपना आँख से देखलो, कान से सुनलो, उ कतऽ से झूठ भऽ यो सकैए? बौआ, कखनो कखनो आँख के देखल और कान के सुनल भी गलत होइ छै, ताहि दुआरे कहै छी कन्या जे कहैया उ बात मानियो। हाँ हाँ, अहाँ दही में सही नहीं मिलैयो। जे करे है से नीक करे है, एकरा साथ एहने करे के चाही। सही बात कहे कन, सही बात कहे। एहन बात चलन औरत का हम अपना घर में नहीं रह देबै, अपना घर में नहीं रह देबै। ओकरा घर से निकाल दै छी। कोई चीज के होइ छै, अगर कोई मामला या तऽ घर में समटा लिया, ना कि एना बाहर नहीं करियो। ई कतऽ जेतै बेचारी, कतऽ जेतै बताओ अहाँ? अगर कोई बात अरे जहाँ जाए के होते तहाँ जेतै। देश दुनिया बहुत बड़का छै, नहीं हेतै तऽ पोखर में जाकर डूब के मर जेतै आ नहीं तऽ ट्रेन में जाके कटि जेतै। अरे भले हम बुझब कि हम कुमारे छी। ओहो से नहि होतै तऽ कोनो मनसा लेके उड़हर जेतै। एक औरत होकर दूसरा औरत के बारे में केहन बात कहै छथिन। कनिया अहाँ चिंता नहीं करू, चिंता नहीं करू। और कहै छै कि सच्चाई जे छै एक ने एक दिन जरूर सामने आयत। दीदी ई केहन गप लागै छै, केहन तरह के घटिया काज हम करबै? से तऽ हमरा नीक लागैया। दीदी हम मिथिला के नारी छी, मिथिला के बेटी छी, हम मिथिला के बेटी पर एहन घटिया काज नहीं दीदी ना। नहीं तो अपना मंगलसूत्र और सिंदूर के कीमत हमरा पता है, एक लाश बचावे हम कहियो नहीं एहन गलत काम कर सके छी। ये हमर पवित्र सच्चाई देखबै एक न एक दिन जरूर एतै सामने। ई सच्चाई एतै सामने? की सच्चाई? कलयुग हो या सतयुग हो, हर युग में हमरा देख के परीक्षा किया दे पड़े छै दीदी, हमरा देख के अग्नि परीक्षा किया दे पड़े छै। सीता मैया के एते पवित्र भेला के बाद भी उनको अग्नि परीक्षा दिए पड़ले, उनको अग्नि परीक्षा दिए पड़ले। आखिर कब तक, कब तक औरत अग्नि परीक्षा देत रहते? हम मर्द बस नहीं औरत फलांचल फलांचल लगबैत रहते कब तक दीदी? जे कसूर हम केने नहीं वो कसूर के इल्जाम लगा के आए हमरा घर से बाहर कर देंगे। अब यहाँ का दिन हम कहाँ जाइए, कहाँ जाओ हम? जकर हाथ थाम के हम घर से बाहर निकल गेल, उनकर हाथ पकड़ के एक घर में एलो, आए घर से बाहर निकल गेल, हम कहाँ जाओ? कनिया झूठ चाहे कतबो आगे बढ़ जाए लेकिन सच्चाई एक न एक दिन सामने जरूर आवे छै। और देखबै अहाँ सच्चाई जहन सामने एतै तो दूध के दूध और पानी के पानी भ जेतै।